सब गोटेके अंग्रेजी नव वर्षके हार्दिक शुभकामना अछि आरो एगो गप आओर कहऽ चाहै छी कि ई जे नव वर्ष भेल एक जनवरी बला से अपन सभक असली नव वर्ष नहि अछि ताहि दुआरे जे गोटे पगलायल छी दस टाके स्टेटस लगबै छी हमरा जे इच्छा होइया नीक स्टेटस देखऽके ओकरा नहि देखऽ दै छी अपने स्टिकर चिपकेने छी वएह देखऽ दै छी तऽ स्टिकर चिपकाबऽसँ बढ़िआँ जे छै से भोरे भोरे माय बापके प्रणाम करू बुझलियै स्टिकर तिस्टिकर चिपकेलासँ किछु नहि हुअ बला अइ बहिं पागल भेल छी हम तहनसँ जे छै से हम ई देखै छियै बाड़ीमे आबि कऽ वीडियो बना रहल छी केओ हमर आवाज नहि सुनि लिअ एहन बात किएकि हमरो घरसँ किछु लोक छथि बाप रे बाप एलै एक जनवरी डेली दिन छै लागल छथि बाप रे बाप रे बाप रे बाप रे बा जेना कहियो एहन दिने नहि आयल छलैए पहिल बेर एलहुँ धरतीपर सीधा एक जनवरी आबि गेल दुर्गो पूजामे एतेक जोश केओ नहि देखाबैए दुर्गा पूजा तऽ छोड़ि दियौ अपन सभक छठि जे होइए ओहोमे लोक सब एतेक नहि जोश जतेक एक जनवरीके जोश छागरक छागर रहिका चौकपर आबि मरि गेल हेतै मुर्गाके तऽ बोखार लागि गेलै की कहू अहाँके माछके तऽ बेरे पार छै सब दिन चलै छै तऽ जे छै से पहिले माय बापके गोर लागू भोरे उठि कऽ हमहूँ जाइ छी अहाँके वीडियो बनाकऽ इएह कहऽ चाहि रहल छी कि जे छै से एतेक नहि बाप रे कऽ दियौ जे लोक सब अहाँके स्टेटस देखऽके चक्करमे सीधा स्किप कऽ दिए ठीक छै अहाँ सबके सेहो अंग्रेजी न्यू ईयर नव वर्षके शुभकामना परिवार सङ्गे रहू कतौ पार्टी करऽ लए नहि जाउ कोरोनोके केस बढ़ि रहल छै इएह सब इएह सब बात कहऽ चाहै छी अहाँ सबके सेहो शुभकामना चलू धन्यवाद आगाँ वीडियो बनैत रहतै धन्यवाद।